जो लेके आ तू पानी पहिले। नहीं भौजी, बहुते चंडाल भूतनी, बहुते बहुते अथी करे। चला न तू। हे कथी कहू, एकरो न घर में कहै छै एक लोटा पानी जाके हमरे जाय पड़तै। हाँ। चल त चल आ, हर बात में तोरा हमरे करे पड़ित रहिए। ले पानी ले जा हे। अपना हाथ काट तो ला लेते पानी भरि के तो बुझाइ छै की भेल। के है? हम शिवजी है। क्या मार के हट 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 से। हे भगवान, छू देल के क्या मार के। की भेल भौजी? मार के की भेलै भौजी? पहिले तऽ हमरा भौजी नहि कहू, मलकाइन कहू, मलकाइन, बुझलियै? लाज शरम कनको नहीं है आय पटदानी आके दोसर के कॉल छू देली। के छी पहिले अहाँ जानै छी अहाँ के छियै? आय बगले में तो घर है। तो बगले में भौजी, घर हम है। अहाँके नहि कहि सकै छी। केना कहबै, केना कहबै? आगे की औकात है हमरा भौजी कह के? आय ए भौजी, एना नहि बाजू। हम तऽ छोट केना जाइ छी के बाजू? मतलब कथी अहाँ के हम भौजियो नहि से कहि बात सकै छी। है, छोट जाइत कुछो नहीं कह सकी बड़का जाइत के। हमर घर देखने छियै कते बड़का है? अहाँ के अपन घर देखने छियै? बुझा आइ गिरते कि काल गिरते? आइ छोट जात भ के बेसी चप्पर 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 बजने है तो अहाँके आगे कॉल छुओ के हिम्मत केना भेल से हमरा कहू। कल छू देली तऽ कथी भऽ गेलै? कथी कल के भऽ रंग गेलै? बदलि छुआ पानी गेलै के रे, रंग छुआ बदलि गेलै। आ एगो नौतीनी देखी नहीं कनको लागे एकरा बहुत दिन कहने छली कि हमर घर में पैर नहीं रखिए, ई अइलै देखी त। सुन, हमर बहिन हम ही ले लिए एकरा, कहली पानी भर के। कैला लेली? पानी भर अहाँके घरमे पानी नहि? कल के पानी के रंग अहाँके बदलि गेल है। आ कहूँ बदलि जेतै तब? बदलि गेल है। कहूँ बदलि जेतै तब? अहाँ नहीं, पूरा दुनिया जाने कि छोट जात बड़का जात के कल नहीं छुए, आइ कुछो नहीं छुए। हम तऽ कहै छी अहाँ हमर घर में कदम केना राखि लेलियै? एते हिम्मत तोहरा जेहन छोट आदमी के केना चलि गेलौ से कहैत हमरा? आइ छोट जाइ छै के मतलब कथी अहाँ सब समझै छियै? मतलब ई है कि छोट जात छोटे जाइत होई आ पैर के नीचा में रही, आ घर में आबे के हिम्मत केना भेल से हमरा कहि तू। आइ देखू भौजी, अहाँ अहाँ देखू लिमिट क्रॉस कर रहल छी। हमरो सबके कुछ वैल्यू है। तू छोट जात हो के अंग्रेजी बचबे? तू अंग्रेजी बड़ बचबे तू? आ नहीं, हमारा सबके मुँह मुँह नहीं है। एक लोटा पानी तो भर दिया। कैला कैला? नहीं, अहाँ के कल के कथी पानी के रंग बदल गेल? हमर कुछो हमर सुनो। हमर कल है, हमर संपत्ति है, हम नहीं छुआ देबे तोरा सन छोट आदमी के। आ हमरा भैंसी के जे दूध लबी छी उ दूध अहाँ सब पीछे तो दूध न तखन छुआइत रहैया। आँय छोट जाइ छै के मतलब कि दूध के रंग बदलि गेल है। दूध नहीं छुआए है। दूध नहीं छुआए नहीं है। छुआए है। ओहो ओहो में तो पानी पैसा होइ दै छै। छी तोरा से के आँय? दूध के पैसा नहीं, दै छी, अहाँ- फ्री में नहीं लै छी, अहाँ- सब बाजी छै रे। अहाँ सबके देह में खून बहे, अहाँ सबके देह में पानि बहे है। सबसे पहले तो तू दूरे हाँ? रह के बात कर, बुझले? तो हमरा उधर तोरा देह में पानी बह बह अथी होय है, बहै है, खून नहीं बहै, बुझले? एना नहीं बात कर। एना- लाले खून अहूँ देखी में के है। मार के। शिव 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 शिव, बाप रे भाई, भगवान माफ माफ करब हे भगवान। तू सब तो हमर धर्म भ्रष्ट कर देले रे। कते निमन से खाना बनेली, पूजा पाठ के लिए, माय गे माय, भगवान हमरा पाप देते हैं। छोट आदमी से हमरा छुआ गेलै भगवान। हमर सास ससुर के जे पता चलतो ना तो सोचे काट जतो हमरा। तोरा सब कनको बुद्धि नहीं हो। आय एक बात कम से कम बाहर से हल्ला करे के चाही। आ तू तू कहती तो हम तोरा लोटा से आइन के देतियो। तू कौन कैला छुले से हमरा कह। हे चुपुआ, एगो पानी लावे की अहाँ चलि एलियै? अहाँ तऽ बारह गो उपदर अहाँ दे लगली। तऽ कैला आइली? हैं? आँय? छोट जाइ छै के मतलब कथी? हैं? कथी? छोट जात, छोट जात। अहाँ सबके चमड़ी अहाँ सबके चमड़ा नहीं है। हम जे पानि हम पीबै छी से अहूँ पीबै छी की? अहाँ भात खाइ छी, हम कथी माल जाल के भूसा खाइ छियै? हैं? अहाँ बेसी नहीं बाजू, की बुझलियै? बेसी नहीं बाजू यौ, की बेसी नहीं बाजू? लाल खून अहूँ के क्या पीबै मार है, के? लाल खून। छी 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 छी, क्या मार के हमर पेट छुआ गेल। आइ के के करतौ? के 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 करतौ तोरा जाय ला होता? आइ छुआ गेल के मांगी, हमहूँ छुआ गेल। आबे तो ना आबो पड़तौ हमरा। तो तू ते ना अरे आबे अहाँ चलिए। गंगा स्नान करा लूगा। केला नहीं करबै? गंगा स्नान करा लूगा। बेसी कल नहीं मिले बाजू। अपांग हो जाता है कि बेटी है से। गे हम मार सब ना। गे। आ, एके दिन से अहाँ, एते दिन से अहाँ बहिन जोरे खेले छला, अखनी जेहने के तेहने आबे, काल्हि अखनी छू देलक ना तऽ अपांग भऽ जाय किनका देर में। मति भ्रष्ट हैं? भऽ जेतै एकर। मति भ्रष्ट भऽ बुझलियै? जेतै। एकर धर्म हैं? भ्रष्ट भऽ जेतै। अहाँ सबके मति भ्रष्ट है। हैं? जे छुआ छूत मानै छी। बेसी नहीं बाजू, हैं? नहीं तो करेल के नहीं, नहीं, खा हम जेबै, सब हम कहि आदमी देलियै। नहीं छियै। बेसी नहीं बाजू, हम कहि देलियै, अपन औकात में रहो। हैं? छोट जाइत छी, छोटे जाइत भगरो बड़का जात के गोड़ के नीचा में चप्पल के नीचा में रहो। छोट जात के माल जाल के भैंसी के दूध नहीं खाओ। कल नहीं खेबै, अहाँ के पैसा नहीं छी। वो आदमी दूध सब खा के पलल है। देखू ना पहले एगो बात, ई कहती हमरा भौज पानी दू, मलकान पानी दू, तो हमरा के एक लोटा पानी नहीं दे देती। ई तक ई सब आके छोट जात हो के हमर कॉल छू लेलकै। एक तो हमर बेटी के छू लेलकै, हमरा छू लेलकै, पूरा हमर धर्म भ्रष्ट भ गेलै। नहीं कहा छोट जात के समाज में नहीं रहै छै। रे भाई, रे भाई सुन, हम बता दै छी, हल्ला नहीं कर, हल्ला नहीं कर, शांत रह। देखियो भाभी, अब ओकरा कॉल है, हमहूँ देखलियै परसू खुना ओकर कॉल है जाम भऽ गेल। अब की भऽ गेलै, चलि एलै लेले, तैमे अहाँ केना केना करै छी एकरा? त ई छोट जात भऽ के हम बड़का जात के घर में अइते पानी हे ले। भगवान, आय केकरा केकरा समझै छी अहाँ छोट जात कहू त? एकरा बुद्धि नहीं अपना जी का से सोचियो त, त? अपना जी का बात करे के छोट जात नहीं। छोट काम करे वाला आदमी है। कॉलर में देखै छी केहन है एकरा हमर। देखू, काम से आदमी बड़का छोटका नहीं कहाइ छै, बुझली? एहि दुआरे आदमी के व्यवहार देखऽ पड़ै छै, हर चीज देखऽ पड़ै छै। देखू तऽ कते सुन्दर बजै छै, भूकै छै। एहन साथी यार भेटबो नहि करै छै दोसर ठाम के। आँय, हमरा अहाँके खून देख चेंज है, देखू तऽ ओकरो जे जेना हमरा अहाँके लाल खून छै शरीरमे, ओहने छै ओकरो। आ कारी आ गोरमे कथी छै एहिमे लागल? ई तऽ संसार छै, संसारमे कारी गोर छै आदमी छै। उ अहाँ अहाँ ओहन बनबै ने तऽ अहूँ जाउ ओकरा जरे छुआउ, हमरा लगे नहीं आउ अहाँ, बुझलियै? आ सुन, देखू तऽ अकरा देह हम एना के छू देली, आब हम छुआ गेलियै? माय के नहीं छुआ गेली तऽ कहाँ छुआ गेली तऽ? नहीं एकर रंग बदलि गेलियै। कहाँ कथी भेलै? देखू रंग कथी बदलि भेलै? गेलै। हमर सास ससुर तऽ कहे कि एकरा सब के नहीं छुएला, छोट जात छोट बन सब के नहीं छुएला कहे, तैला हम नहीं छुए छलियै। हमरा की पता कथी होय नहीं होय। हम तऽ आयल छली जहिया से बियाह करके एलियै तहिया से हमर सास ससुर हमरा कहलकै ओकरा सबके घर में आबऽ नहीं दिए, ओकरा सबके बेटी से खेलऽ नहीं दिए, कुछो नहीं करऽ दिए। हाँ तो सास ससुर कथू कहलकै, कम से कम अपनो तऽ स्टडी केने छी, पढ़ने लिखने छी, अपने अपना से एहन गेस करै छी एहन आदमी सब पर तऽ केना अहाँके सोचतै? सोचियौ तऽ हम अहीँके छोट पर्सनालिटी छोटा खतम होतै बड़का ने। छोट बड़का जात वाला में नहीं पढ़ने छी, हम खाली पढ़ने छी ओहने। तऽ अहाँ हमरा चिन्ता केलियै, हम की सास बुझल ससुर करी छलै? तऽ सास ससुरके बात करबै कि अपन दिमाग से चलऽ पड़ै आदमीके, अपन सबके फील करऽ पड़ै। तऽ हम अपन सास ससुर के अंदर में छी तऽ नहीं कहबै। सास ससुर तऽ ओ तऽ पहिले जमाना के छै, तऽ ओ तऽ बजबे करै छै, अपनो कनि दिमाग लगबऽ पड़ै छै। देखू तऽ नवजीवा आदमी सब छै, एकरा लए एहन व्यवहार करबै तऽ केहन सोचतै ई सब? आँय, अपने आरके खराब सोचतै। कथी देखी तऽ फलानाके मतलब मलकाइन कहै छै, मलकाइनेके मतलब एहन करै छै, अपने आरके खराब होतै ने। ई विचार करबाक बात है ने। कहि दियौ जे काल्हि से कल के पानी नहीं पीतै, मरि जेतै। आब एहन कते बढ़िआँ बोझ छै, आँय, हे, कथीके ओना कमी नहीं छै? बाजू ना, अब हमरा जेहन सिखेने हेतै तेहने ने कहबै। आय नहीं, ठीक आब है, हम बुझि ठीक है गेलियै। भाई, ठीक है, पानी भरला, पानी भरला। हाँ, भरि लो, आब पानी बुझि भरि ला, गेलियै। भरि ला, भरि ला। गाँव की पानी भरू? नहीं नहीं, भरि ला, हे नहीं, भाई, नहीं, भरू नहीं ना। छलै था बुझल ने। आब तू, आ, आब तू एते बढ़िआँ से हमरा सब चीज था तोरा बारे में हौ, हमरा ओहो सब कहने छै, एकरा टेंशन सबके नहि कहि ला। दो ई अंधविश्वास में नहीं रह के। बुझनी छ, बुढ़िया अपने बुझ छ, बुढ़िया और के वो बैठल बैठल रहता है, कथी कथी सब सिखिए तऽ जे चीज हमरा आरके नहीं सिखबऽ चाही सेहो चीज सब सिखा देता, आ ज्ञान वाला बात तऽ सिखेबे नहीं करता। भगवान के घर के पूजे ला उ सब सब सिखेबे नहीं दिना से करता। हमरा सबके नीचे का जाति में रखने है, दबा के रखने है, काम के अनुसार भैया, जाति छुटिया भैया, देने देखो, है। भैया तू टेंशन नहीं ला, वो अपने आप के मतलब खराब समझेगी। लियो, हम बोलो, भर देलियै, dislike जाय आदमी हुआ है। बोलो, जा। आप पानी की जरूरत पड़तै ने तऽ चलि आयब, ठीक है? हम अपन सास आय ससुर मेरे समझा लोग, देबै। सोना। ला। चल चल।